उतरबै? अच्छा। हाँ, उतरू उतरू। हरियर हरियर सब्जी सब है। ठीक से उतरब। आइए, अब के जाबी अंदर हैं मार्केटिंग करे? अरे एते मुँहे पर लऽ लै छी, ठीक रहतै। अरे कथी ले जाय मार्केट में मार्केटिंग करेला? तो एता पर आम बिकै छै, घिउरा बेचै छियै। आओ लियो। की सब रखने छियै तरकारी में? तरकारी में घिउरा है। घिरे या? हाँ। परवल बिक सब गेल। नहि ये? अरे सब सब्जी बीच बेच लेलिए, जे इतना ही है। केना दै छियै घिरा तो? अरे घिउरा के ज्यादा दाम नहीं छै, 30 रुपये किलो छै। 30 रुपये? हाँ। हे, बड़ महगा दै छी, बड़ महगा दै छी। अरे कम रेट करियौ ने, पूरा लऽ यौ लेब। बाजार में जाके देखियौ, 50 रुपये किलो दै है आ हम एतऽ पर बैस के बेचल छै, ताहि दुआरे कम रेट रखले छी। बुझियौ, ये हम कोनो 1 किलो 2 किलो लेब आँय, हम तऽ बाबूजी। पूरा लेब, किया तऽ जरगर घर। अरे जे लैके आलियै ने, कते मोल मोलाव करै छी कर, 5 रुपया ला अथी करै छी, एना दाम मोला के। काली यो बाबा, आँय। ई रात भर में आम कनी गुलगर भ गेलै है, काली 100 के 5 किलो दऽ दे। नहीं नहीं नहीं, नहीं, हमरा नहीं चाहिए, फ्रीओ में नहीं आम। 25 गो अंगुल, 12, 15, 16, 20, बाबूजी, 25 की गो। कहै छी? हमरा बुझाय कि पागल है की आँय? ई के है ये के है आम ये? वाली? ये की कहै छी? हाँ। ई बड अमीर घर के आदमी छै। ओ। हाँ। तऽ एकर किया सब- एना करै छी? अरे सब लुटा गेलै है। सब लुटा गेलै? हाँ, ताहि दुआरे एना करै है। मार बाय के एहन आदमी चले जे ये बेचारा के लूटि लेलकै आँय? की कहै आ ओहि छियै? कारण ई पागल एहि भऽ गेलै। धरती पर पापो बड करै है, धर्मो करे वाला छै, की हमर बुझलियै? बैद, हमर बैद, 25 गो आंगुल है, 25 गो बाबा, 12, 15, सुनू ना। 16, ओ। 20, 25 हट ना, गो। ओनी जो ना। 25 गो। चोरी भला के नहि तन बुझा। बाबूजी। केहन दिमाग भऽ गेलै। बाबूजी। आँय। ओ पुलिस वाला जे कहै छलै, ओ सही कहै छलै। तू कते आदमी के बस। जेबी कतरा गेल होतै। ओ, एकरो चुप ना, बेचारा के लूटि जकरा- लेलकै। जकरा कतरेलै तकरा, हमरा की लेना देना? लिअ, हम कहली कि ई सबटा लऽ लिअ, 5 किलो छै। 5 किलो या हाँ। दऽ दियौ, किया तऽ हमरा घर में जरगर आ आदमी सब है। अच्छा, लिअ। पाहुन आयल छथुन। उ आबै है तऽ, उ आबै है, किलो से थोड़ा उ आबै है। ओ। ओना जे पानि आबै के है। एक रत्ती। की की कहै छी? करैया यौ पाहुन? बटगारा नहि छै, बुझलियै? ताहि दुआरे एनते दऽ दै छै हुंडे हुंडी उठा। 25 रुपये लेकिन लेब, हाँ। हे, फेर देखू, फेर हमरा खीस नहि चढ़ाओ। अरे जे है हम कल से दऽ छियै, दियौ ना। छियै। जल्दी दियौ ना, कते टाइम लागे? फेर जाहू में टाइम लगतै ने। दियौ। हाँ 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 हाँ। एक तऽ एते दूर तरकारी ले आबै छियै। तऽ की करबै? जाहू में टाइम लगतै, हमरा जल्दी गाँव में दियौ। नहि तरकारी हरियर मिलै है। लऽ लिअ, लऽ लिअ। ई देबै। है। केना करै है? के है भाई? एकरा हटाउ ने यौ। आबै है कल, उ आबै है। के आबै? पैसा देतै हमरा, हमरा पैसा देतै, आबै है। हटके आलू आलू टा गेलौ तऽ आब कतऽ से तोरा देतै? बाबा, कहली कि आम लऽ लिअ ने। आम केना दै छियै? 100 रुपया के किलो। 100 रुपया के किलो? हाँ। हे। 100 रुपया में 2 किलो दै 2 है किलो बाबू। आब दै है आम अहाँ देबै तऽ पूरा दऽ दियौ अहाँ। अरे हम पूरे देब, हम सोचै छी आँखि ढल कमाइ लागल यौ, चश्मा हमर। केना करै है? ई एनते हमरा ग्राहक के हड़काबै है। आँय? नहि अपना कमाइ है, ने लोक के कमाइ खटाइ दैया। चलू आबू। अरे क्या गो रुपया भेल? आँय? क्या रुपया भेल? अरे सबके 500 रुपया दऽ देबै। 500? हाँ, दऽ देबै। चलू पाहुन, दऽ दियौ, निकालि के दियौ पैसा। पहिले पैसा लाओ तो सामान उठा के लऽ के जाओ। ठीक है, दै छी। अरे दै जा, दै जा, दियौ दियौ पाहुन, दियौ। जल्दी लाओ आम पैसा। मीठ हेतै ने ये? अरे हमर आम में जे चोहा लगबै तऽ मन करत चुपते रहू। एते ने ए मखन ए ए। केना करी? यो मार के भगाबै तू गुस्सा होइ छी। ए ए ए, गाय पर सुता। हमर गोल जाती है, गोल जाती है, हाँ, हमर गाली है। ए। अरे अहाँ देखियौ ने। उतर रे, उतर रे। अरे भाई। हम अपन ये गाल तरकारी दे भाई। लेलियै। है, हमरा पाइ दिअ ने, कथी ड्रामा अहाँ सब करै छी? पाहुन, पाइ दऽ के क्लियर करू ना जल्दी सँ। पैसा लाउ ने। जी। की भेल? अरे पाई कहाँ है हमरा जेबी में? पाइ कहाँ है? हाँ। मार पाइ। एटीएम से तो 10,000 रुपया छोड़े नहीं छलिए, जेबी में बात एको गो बात रुपया पाहुन। नहीं है का। अरे जेबी में एको गो रुपया नहीं छै? नहीं। अरे पाइ लेनाइ बिसरि गेलियै की घरे पर? ओ, पाई लेना किया बिसरबै कन? हम लऽ के तैयार रहिए, जेबी में धेने रहिए। अहाँके ध्यान यऽ आँय, की घरे पर बिसरि गेलियै पाइ? यो पूरा ध्यान है, हम लऽ के आयल रहिए। बाप रे बाप, ई तऽ एक अरे सही पगला मोटरसाइकिल गिरा पाइ। देत, कथी मुँह ताकै छी? आँय? पाहुन हाँ एना करू ना घर पर फोन कऽ के पूछियो तऽ अगर भूल चूक में बिसरि गेल हेबै घरे पर पाइ पूछियो तऽ अच्छा ठीक है पूछियो दाइ से दाइ के फोन लगाओ अरे तोरी बहिनी की भेल मोबाइलो नहीं है जेबी में मोबाइल नहीं छै नहीं मार भाई एके बात बाजि रहल छी पाहुन बाप रे बाप बुझा हमहूँ लुटा गेली की भेल यौ? हमहूँ लुटा गेली लुटि गेली बर्बाद हो गेली राम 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 ए राम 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 हे राजल है हे राजल है हे राजल है उहे कहाँ से अहाँ के कौन चले बाबूजी हैं? कि केकरो पर भरोसा नहीं करू विश्वास नहीं करू गाड़ी पर नहीं बैठा यो यो तै ना कहैये लोग कि अपना हिसाब किताब से रास्ता पैरा चलै है आँय ध्यान नहीं देलियै बाप रे 10,000 रुपया हमर मोबाइल सबके मोबाइल नंबर रहे में आधार कार्ड के फोटो कॉपी रहे सब कुछ रहे रो भाई हट के रहो भाई बाबू, टेंशन से बाबू, भाग बाबू। हमरा बे जमा के पाइ लुटा गेल आँय, मोबाइल से लुटि लेलक आ तकर बाद बाबूजी पुलिस वाला कहै छलै ने हैं, कि जेब कतरी सब घूमे तो रहे कर ओकरा से सावधान रहू सतर्क सही रहू बात कहलू पाहुन अहाँ के मना कर छलै कि कोनो अनजान आदमी के गाड़ी पर नहीं बैसाब नहीं बैसाब लुटि गेली बुझियौ यौ। दैया गे दैया हम यो की जाने यो गेलियै? सब्जी हम लऽ लै छी अपन लऽ लै छी हम की जाने गेलियै कि भाई ओहि मौगी सबके देखलियै हाँ एहन काम करतै हाँ, अरे चलो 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 कंप्लेन करै छी चलो चल पूरा भैया खा दरोगा गए बाबू हैं। जाए, दरोगा कहते हैं सब दरोगा बाबू अरे मेरा ड्यूटी अभी खत्म है बुझा कि नहीं 14 घंटा ड्यूटी करके आए हैं, थके सर हुए हैं सर हम लुटा गेली लुटा गेली हम बर्बाद भऽ गेली जेब कतरी से हमर जेब काटि लेलक मोबाइल चोरा लेलक पैसा चोरा लेलक दलो दादी तोली हो गई दलो दादी तोली हो गई तोली हो गई दलो दादी आम खा लिया ना बैग दो दिया ना हमार बैग दो दिया ना भाई एकरा पहिले हटाउ ने यौ हाँ, देखिए कैसा ही पागल हो गया आए? यो अरे दरोगा यही जो है बेचारा लुटा गया ये दरोगा बाबू। उसी चक्कर में जो है पकड़ाया हाथ हुआ है जोड़ै छी अरे हमरा जमा के पैसा लुटा गेलै मोबाइल छिना गेलै आब के लेलकै कनि हमरा खोजि के आनि दिया दरोगा तो बाबू लुटा गया तो हम क्या करें चाचा पुरस्कार आपको दें? हम सूचना देते थे तो लगा भागी अब हम क्या करें हम की जाने के लिए दरोगा बाबू आय, जब मौगियो सब जे भी कतरी होइ छै आय पैसा लुटे लुटेरी होइ छै अब की जाने के लिए हम सब बताए तो लगा धक्का लगा किछ कहना यौ, हम की सब कहै छी? तो हल्के में ले लिए नहीं हल्के में ले लिए थे लगैया हमहूँ पागल भऽ जायब आ इहे पगला संगे 20 गो 25 गो अंगुरी हमरो गिने पड़तै बुझाए बाबूजी बात एहन बात नहि बाजू कखनो एहन बात नहि बाजू सही के आब हमरा के नहीं पागल भल तो फेर कथी ले जैसे वो लड़का हो गया है पागल हम पागल हम पागल तू पागल तू पागल तू पागल तू पागल तू पागल पागल दरोगा बाबू अब कुछ नहीं भऽ सकै छै आइ उ पाइ वापस नहीं आबि सकै छै अब कुछ क्या होगा क्या होगा आए? हे भगवान कितना आदमी सिर्फ इलाका से आया लुटा गया केस को दर्ज करवाया उस सबका दर्ज किया हुआ जो कागज था केस वाला सब चूहा उसको कतर के खा गया बुझियौ बुझियौ मौगी सबके मुंह कान चले सुनर आ चल चुचुनर वाला रखने चले आय। तो कोई आदमी कहे कोनो बात उस पर गौर करना चाहिए हमरा सबके क्षेत्र है तो हम ना बुझेंगे कौन रास्ता में क्या हो रहा है से हाँ। दरोगा बाबू कहै छलै बाबूजी हिनका तऽ बाते नहि मानै छै चलू आब चलू आब लुटा बाप रे बाप आइंदा ध्यान रखिएगा हे भगवान देख लिए दर्शक बंधु आप लोग देख लिए आए अरे कभी भी आप लोग जो है बस में सफर करते हैं ट्रेन में सफर करते हैं तो कोई आदमी अगर खाने के लिए चीज दे उस चीज को नहीं खाना चाहिए समझे कि नहीं हुँ? कोई अनजान व्यक्ति से दोस्ती नहीं करना चाहिए देखे कैसा इल्जाम हुआ उसको कैसा इल्जाम हुआ तय दुआरे कहते हैं कि आप लोग सतर्क हो जाइए कि अगर सुनसान रास्ता में कोई आदमी लिफ्ट मांगे तो उसको लिफ्ट नहीं देना चाहिए हो सकता है कि वो जो है गुंडा हो आवारा हो है और जैसे ये सब लूटा है वैसा ही आप लोग लूटा जाइएगा इसलिए आप लोग सचेत रहिए सुरक्षित रहिए।